ई मिथिला क्षेत्र के प्रमुख लोक नृत्य झिझिया अछि। मिथिला क्षेत्र में झिझिया नृत्य सँ नवरात्रि महोत्सव के थप आकर्षण बढ़बैत आयल अछि। लोक नृत्य के जीवंत राखऽ आ मनोरंजन के लेल मात्रे ई नृत्य के लेबाक कयल गेल रहितो एकर अपने मौलिकता आ पहिचान अछि। बाल बच्चा सँ किशोरी, जवान आ परिपक्व महिला धरि समेत एहि नृत्य में सहभागिता जनबैत छथि। आगि बढ़ि रहल घैला सब माथ पर बिना हाथ से पकड़ि कऽ नृत्य केनाइ अपने में एकटा नमहर कला के प्रदर्शन केनाइ अछि। एहि नृत्य के बेर में डाइन जोगिन के भरि मन गारि पढ़ल जाइत अछि। डाइन जोगिन सब अपन तंत्र सिद्धि अर्थात शक्ति प्राप्त करऽ वाला समय दशमीये के समय रहल विश्वास में हुनका सबके शक्ति छीन करऽ के लेल ई नृत्य कयल गेल जनविश्वास अछि। नृत्य कऽ रहल अवस्था में घैला में रहल भूर सब यदि डाइन जोगिन गनऽ सफल भेल तऽ नृत्यांगना के मृत्यु होबऽ सकबाक मान्यता सँ समेत नृत्य के समय नृत्यांगना सब स्थिर नहि रहै छथि। समाज में डाइन जोगिन के उपस्थिति रहल कहैत 7म 8म शताब्दी दिस अपना सबके बाबा पुरखा सब डाइन जोगिन के विरुद्ध में प्रतिकार करबाक उद्देश्य सँ ई आश्चर्यजनक झिझिया नृत्य के शुरुआत केने जनविश्वास अछि। से एकटा घैला होइ छलै, ओहि घैलामे से लोक मन सहस्र सहस्र भूर सब जे छै से ओकरा करै छलै, जाहिसँ ई सहस्र सहस्र भूर आ एकटा जे छै स्त्रगण शब्दसँ ओकरा से जाहि दिन से झिझिया खेलाइ शुरू करै छलैए, भरि 10 दिन लोक खेलाइ छलै। जानकार सभक अनुसार मिथिला के पाबनि सबमे वैदिक, तांत्रिक आ लोक कऽ कऽ 3टा परंपरा सब रहैत अछि। वैदिके कालसँ ई झिझिया नृत्य होइत आबि रहल मानल जाइत अछि। मिथिला क्षेत्रमे बोलीचालीमे दशहरा कहल जायवला विजयादशमी पाबनिके पुरान लोक परंपरा हराइत जा रहल अछि। दशमी शुरू भेल लगले नगर आ गाँव बस्तीमे बाजऽवला ढोल अर्थात नगाड़ा आ बस्ती बस्तीमे कयल जायवला झिझिया नृत्य एखन एकदम कम देखल जा रहलाके बाद राष्ट्रीय महत्वके ई पाबनिमे स्थानीय लोक परंपरा हराइत जा रहल बात सब समेत उठैत अछि। विजयादशमीमे सत्ययुगमे देवी दुर्गासँ पराजित भेल दुष्ट आत्मा टोल बस्तीमे प्रवेश कऽ कऽ सर्वसाधारणके दुख देबऽ सकबाक विश्वासके आधारमे ओहन आत्मा सबके टोल बस्तीमे प्रवेश करऽ नहि देबऽ मिथिलानी सब रातिमे भरि राति जाय कऽ ग्राम देवताके पुकार करैत गाबऽवला गीत आ कयल जायवला नृत्यके झिझिया कहल जाइत अछि। तऽ जाहि दिनसँ शुरू करै छलै तऽ ओकरा कोनो ने कोनो धामी जे छै ओकरा सिद्ध करै छलै, ओहिना नृत्य नहि होइ छै। आ एकर बाद एकटा स्त्रगण जे छै से ओहि घैलमे से रखै छलै, 2टा 3टा घैल रहल आ ओहि घैलमे से धऽ देलक, दीपक धऽ देलक, तऽ ओ दीप बरैत रहै छलैए। आ एकर बाद जे छै से ओ आगाँ आगाँ आ पाछाँ पाछाँ लोकसभ जे छै जे तोहरे भरोसे हे ब्रह्म बाबा झिझिया बनौली हे, ओ झिझियाके गीतसभ नाना प्रकारके लोकधुनमे सुनल जाइ छै। असंख्यक छोट छोट भूर कयल गेल माटिके घैला भीतर बत्ती सब बारि कऽ फन फन नचैत घुमैत आ दोसर केओ सहयोगी गीत गबैत ई पुरान संस्कृति नया पुस्ताके बेटी पुतोहु सब रसे रसे छोड़ऽ लगलाके बाद लोप होबऽके स्थितिमे पहुँचल अछि। यद्यपि एखन यूट्यूब, फेसबुक सहितक सामाजिक सञ्जाल सबके आगमन भेलासँ आब फेरसँ एहि नृत्य प्रतिके आकर्षण देखल जाइत अछि। यद्यपि आब मधेशके विभिन्न स्थान सबमे एकर जगेरनाके लेल प्रतिस्पर्धा आ प्रदर्शनीके रूपमे विभिन्न गतिविधि सब होबऽ लागल अछि। डाइन जोगिनके आधार मानि कऽ एहि संस्कृतिके निरन्तरता देनाइ अन्धविश्वास बाहेक आओर किछु नहि हैत, मुदा एहि नृत्यमे प्रदर्शन कयवला एखनुक आधुनिक युगमे डाइन जोगिनके आधार मानि कऽ एहि संस्कृतिके निरन्तरता देबऽ पड़त कहनाइ अन्धविश्वास बाहेक आरो किछु नहि हैत। मुदा एहि नृत्यमे प्रदर्शन कयल जायवला कलाके रूपान्तरित समाजमे परिष्कृत करैत अगाडि बढ़ला पर झिझिया नृत्य एखनो लोकप्रिय होयबाक आ समाजमे एहिसँ मिथिलाके मौलिक परम्परा आ कला तहिना संस्कृतिके रक्षा अवश्य हैत से हमरा अहाँ सबके बूझऽ पड़त। अपन टेलीविजनक लेल कैमरामैन संजय साहके साथमे पूरन साह, जनकपुर धाम।